समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। और आइ आबि गेल छी अहाँ सबके लऽ कऽ रीजनल सेकेंडरी स्कूल मधुबनीमे, जाहिठाम एनुअल डे के सेलिब्रेशन छलैए फेस्टिवलके। तऽ हमसब इन्वाइटेड छलहुँ हेँ एज एन सखी बहिनपा। तऽ हम आओर छाया मिश्रा दीदी दुनू गोटा गेल छलहुँ हेँ आइके कार्यक्रम अटेंड करऽ लए। आओर एहि कार्यक्रममे आयल छलथि डी एम सहित बहुत रास स्कूल मधुबनीके जे जानल मानल अछि हुनकर डायरेक्टर आओर प्रिंसिपल। तऽ ओहिके साथ साथ अपना सब जे छै से हमसब एतऽ बैसलहुँ, मुख्य अतिथिमे हमहूँ सब रही आओर बहुत नीक कार्यक्रमके शुरुआत भेल। आओर सङ्गे डी एम सर बहुत नीक बात सेहो बच्चा सब लेल कहलखिन, जेकि हमरा बहुत ही नीक लागल पर्सनली ओपिनियन। तऽ अहूँ सब सुनू ओ की कहै छथिन डी एम सर। ये हम सभी लोग जब बड़े हो जाते हैं, इस चीज़ों को बहुत मिस करते हैं। तो ये समय जो स्कूल लाइफ होती है, तो ये बहुत आवश्यक है कि इसका हम लोग सदुपयोग करें। और सदुपयोग करने का अर्थ है कि सही संतुलन बना के रखें, क्योंकि ये ऐसी उम्र होती है कि इसमें बहुत ज़्यादा हम लोग केवल शॉर्ट टर्म मज़े के लिए भागते रहते हैं। तो संतुलन का मतलब यही होता है कि हम लोग अपने शैक्षणिक एकेडमिक गतिविधियों में और एक्स्ट्रा करिकुलर जो गैर शैक्षणिक गतिविधियाँ होती हैं, उन सब में संतुलन बना के रखना चाहिए। हम लोग पढ़ाई पे भी फोकस करें, साथ ही साथ जिस भी क्षेत्र में एक्स्ट्रा करिकुलर विधा में आपकी रुचि है, उसमें भी हम लोगों को समय देते रहना चाहिए। चाहे आर्ट हो, डांस हो, सिंगिंग हो, या किसी को स्पोर्ट्स पसंद है, स्पोर्ट्स खेलें, एथलेटिक्स, जो चीज़ आपको अच्छी लगती है। और मैं देखता हूँ कि विद्यालय में बहुत सारी उसकी सुविधाएं भी हैं और आप लोगों को मौका भी मिलता है इस चीज़ का। तो संतुलन सबसे पहली सीख ये है कि हम लोगों को संतुलन बना के रखना चाहिए। प्रतिभा से भरल बच्चा सबके कार्यक्रम देखू अहूँ सब। मधुबनीके खासियत अइ जे टोटल ई सब मैथिली कल्चरके बहुत नीक एहिपर ध्यान दऽ रहल छथिन। सङ्गे ई जे छै से बच्चा सब केने छलै भरत सिंहके एक्ट, जे हमरा पर्सनली बहुत नीक लागल आओर हम एतऽ देख कऽ क्षुब्ध रहि गेलहुँ। एक मिनट भी जे छै ऑडियंस जे छलखिन हेँ हुनका जे छै नजरि नहि हटलनि। आओर किएकि बैकग्राउंडमे म्यूजिक जे छलैए ताहिकर कॉपीराइटके इशू नहि हुए ताहि दुआरे हम म्यूजिकके म्यूट कऽ कऽ अहाँ सबके कहि रहल छी। अहाँ सब देख कऽ अन्दाजा लगा सकै छी जे बच्चा सब कते किछु देखा रहल छै। आओर सब एक्ट एक दोसरसँ बिल्कुल अलग छलैए, एकदम सिमिलर नहि छलैए। ऑडियंसके पूरा टाइम बान्हि कऽ रखने छलखिन। बहुत ही प्रतिभाशाली बच्चा सब छलथि हेँ। हिनकर सबके अग्रिम जीवनके लेल बहुत बेसी शुभकामना, खूब आशीर्वाद छनि, खूब नाम करथि। आओर अहाँ सबके किछु किछु हम अपन रील्सके जरिए भी अपडेट कराबैत रहब। आओर अहाँ सब अगर रीजनल स्कूलमे अहाँ सबके बच्चा पढ़ै छै तऽ कमेंट कऽ कऽ जरूर कहब जे अहाँके बच्चा एहि स्कूलमे पढ़ै छथि से। आओर सङ्गे बनल रहब तऽ एखन आओर भी बहुत किछु देखायब अहाँ सबके। नृत्यके बस म्यूजिक शायद हम नहि देखा पायब, कियाकि ओहिसँ ब्लॉगमे किछु कनिक दिक्कत भऽ जाइ छै म्यूजिक राइटके, ताहिके लेल तऽ अहाँ सब एडजस्ट कऽ लेब। बाँकी हम जे छै से अहाँ सबके रील्सके जरिए ओ भी देखाबऽके प्रयास करब। तऽ ई छलै भगत सिंह एक्ट। एक पर एक एक्ट बच्चा सब केने छलाह। एतेक अद्भुत, एतेक नीकसँ ट्रेनिंग, एतेक नीकसँ कॉन्फिडेंसके साथमे परफॉर्मेंस जे देखैत देखैत हमरा सबके तऽ मजे आबि गेल। सङ्गे छोटसँ लऽ कऽ पैघ, यानि कि एकदम छोटसँ छोट बच्चासँ लऽ कऽ पैघसँ पैघ बच्चा तक जे छै से ई हिनकर सबके जे फेस्ट छलनि ओहिमे पार्टिसिपेट केने छलथि हँ। ई दृश्य तऽ हमर मोनके एकदम हिला देलक। सङ्गे देखियौ छोट बच्चा सब जे छै से गाड़ी आया गाड़ी वाला आया घर से कचरा निकालो, तऽ ओहिपर नृत्य केने छलथि हँ। बहुत नीक नृत्य छलैए। छोट छोट बच्चा अति सुन्दर सुन्दर एक्सप्रेशन दै छलखिन हँ जे हमर सबके मोन जीत लेलक। आओर हम कंटिन्यूअस अहाँ सबके देखाबऽसँ एकदम भी नहि रहलहुँ। हमरा लागल जे नहि, अहाँ सबके कैप्चर कऽ कऽ जरूर देखेबाक चाही। आओर अपना मिथिलामे तऽ प्रतिभा भरल अछि, ई तऽ कहे टा पड़त जे प्रतिभा भरल भरल अछि पूरा बच्चा सबमे एकदम बढ़िआँसँ। एकर बाद अहूसँ अद्भुत नृत्य अहाँ सबके देखऽ लए भेटत, जेकि एखनके टाइम कुम्भके चलि रहल अइ। ई बच्चा सब जे छै हर हर शम्भू महादेव पर नृत्य केने छलाह, जाहिमे कि मिक्स बच्चा सब छलैया 2-3 टा क्लासके। एकर बाद बीच बीचमे सम्मान समारोह सेहो होइ छलै, जाहिठाममे छाया मिश्रा दीदीके सम्मान कयल गेलनि, सङ्गे हमरो सम्मान कयल गेल। बहुत गर्व महसूस भेल। सङ्ग बच्चा सबके छोटछिन मैसेज देबऽ लए कहल गेल, जे हम देलियनि। तऽ अहाँ सबके केहन लागल हमर मैसेज जरूर दीपा कहब। ठाकुर सखी बहिनपा की आप अपना आशीर्वचन देना चाहेंगे। समस्त रीजनल टीम के जते छथिन स्कूल के, हुनका सबके बहुत आभार जे इनवाइट केलनि। और छोट छीन मैसेज हम आइ देबनि पेरेंट और बच्चा दुनू के लेल। समय बहुत खराब छै, बहुत विपरीत परिस्थिति छै सब जगह। बच्चा सबके इएह मैसेज देबनि जे सबसँ बेसी अपन पेरेंट के ट्रस्ट करै, हुनका समझथुन और ई मान कऽ चलथुन कि हुनकर पेरेंट्स से बड़का केओ नहि छै और केओ हुनका सही रास्ता नहि देखा सकै छै। दोसर, पेरेंट्स जे छै से बच्चा साथे बॉन्डिंग अपन नीक कऽ कऽ रखथिन और अपन बच्चा के सर्वोपरि सबसँ बेसी जगह देथिन, तऽ जे ई विपरीत परिस्थिति छै ओहिमे बच्चा जे छै बहुत ही नीक काज कऽ सकथिन। बहुत आभार अहाँ सबके। संगे ई एक्ट तऽ मोनके जीत लेबयवला छलै और ई बच्चाके एक्टिंग जे फ्रंटमे आबि कऽ करै छलथि। आइके युगमे मोबाइलके प्रभाव अपना सब तऽ जनिते छी। विवाह हुए, शादी हुए या केओ मरि जाइ छथिन, जन्मोत्सव हुए, ओहिमे मोबाइलके लऽ कऽ जे छै से अपना सबके जतेक फायदा होइए तकर साइड इफेक्ट भी छै। देखियौ केना हर कार्यक्रमके बीचमे आदमी बियाहो करैत करैत कलामे जैसे उठि कऽ आ फटदनी मोबाइल उठा लैए, या ककरो संस्कार होइ छै, दाह संस्कार, तऽ सेहो ओहिमे उठा लैए। तऽ अहाँ सबके जे नीक लागत एहिमे से क्लिप ओ जरूर कही, ओकर पूरा क्लिप हम रीलके जरिए देखायब। रात जाती है सुबह आती है, रात जाती है नहीं, वक्त चलता ही रहता है रुकता नहीं, ये पल भर में आगे निकल जाता है, आदमी ठीक से देख पाता नहीं और पल बीच मंजर बदल जाता है। एक बार चले जाते हैं तो दिन रात बहुत वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते। जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकान, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते। एक स्कूल का मतलब खोलने का मतलब है एक जेल को बंद करना। तो हम लोग इसी प्रयास में हैं जो अपने मधुबनी जिला के लिए अच्छा करें, बच्चों को शिक्षित करें और एक अच्छे मुकाम तक पहुंचाएं। Thank बहुत you. नीक बात कहलथि कैलाश भारद्वाज सर। आब पृथ्वी देखू के आगाँ। इन्हीं पांच तत्वों में से जल का बहुत महत्व है। इसी तरह जल का महत्व समझाने के लिए सीनियर केजी के बच्चे डांस पेश कर रहे हैं। आइए तो देखते हैं इन प्यारे बच्चों का डांस। तऽ एक पर एक मैसेज गेलै बच्चा सबके। एते नीक सर सब बात कहलखिन। सङ्गे कार्यक्रम सब एक पर एक छलै, जाहिमे मोबाइलके प्रभाव जे छलै से तऽ एकदम गजबके हमरा लागल छलै। अहाँ सबके स्पेशल कोन लागल से जरूर कमेंट कऽ कऽ बतायब। एहिके संग आब हम विदा लै छी। फेर भेटै छी एकटा नया ब्लॉगके साथ। जय मिथिला, जय मैथिली, बाय।